बाद मधेश भवन में बैसल मंत्रिपरिषद के बैसार से आगामी आर्थिक वर्ष के नीति तथा कार्यक्रम स्वीकृत कयल गेल अछि। स्वीकृत नीति तथा कार्यक्रम काल्हि प्रदेश सभा में प्रदेश प्रमुख प्रस्तुत करबाक कार्यक्रम समेत रहल जानकारी देलनि। धनुषा में जरायो के सिंह सहित 2 गोटे के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 24 स्थित जरायो के सिंह सहित 2 गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। महोत्तरी के महोत्तरी गाउँपालिका 3 रहनिहार 20 वर्गक सीतेश कुमार पांडे आ जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 24 रहनिहार 20 वर्षक सोनू कुमार पांडे के जरायो के सिंह सहित प्रहरी नियंत्रण में लेने प्रहरी नायब उपरीक्षक प्रदीप बहादुर छेत्री जानकारी देने छनि। हिनका अनुसार सोनू शरीर आ रितेश बोरा में नुका छुपा कर रखने छल। दुनू गोटे जरायु के सिंह लऽ कऽ ससपाल शाह के खाली जगह में मोटरसाइकिल रोकैत बातचीत कहि रहल गोप्य सूचना के आधार में नियंत्रण में लेल गेल अछि। दुनू सिंह खरीद बिक्री केने शंका सेहो रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा से खटल विशेष टोली हिनका सब ये सब सवार रहल ज 9 प 263 नंबर के मोटरसाइकिल जरायु की सिंह लाल आ खैर रंग के 2 थान आ एकटा काटल कारी रंग के जरायु के सिंह बरामद केलक अछि। नियंत्रण में रहल पांडे दय अखन धनुषा प्रहरी के हिरासत में रहल अछि। प्रहरी कानूनी प्रक्रिया अगाडि बढ़ेने जानकारी देलनि। काठमाडौँ महानगरपालिका के प्रमुख बालेन शाह नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड संग भेंटघाट केने छनि। शाह प्रचण्ड के भेंट शनि दिन भिनसर हिनकर निवास खुमलटार पहुंचल छलनि। भेंट में प्रचण्ड शाह के जीत बड़का क्रांति रहल जिक्र केलनि। हिनका बधाई दैत प्रचण्ड जन अपेक्षा बुझि के काज कर सुझाव देने छनि। एहिसँ पहिने मतगणना जारी रहल समय शाह नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली के समेत भेंटघाट केने छलनि। ओ किछु दिन पहिने प्रधानमंत्री तथा नेपाली कांग्रेस के सभापति शेर बहादुर देउवा के सेहो भेंटघाट केने छनि। एहिसँ पहिने महानगर प्रमुख निर्वाचित भेल लगिते शाह सैनिक मुख्यालय पहुँच कऽ प्रधान सेनापति प्रभु राम शर्मा संग भेंटघाट केने छथि। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी जातीय विभेद तथा छुआछूत प्रथा मानव सभ्यता के कलंक आ सामाजिक नैतिक तथा मानवीय गरिमा विरुद्ध के अपराध भेल जिक्र केने छनि। जातीय भेदभाव तथा छुआछूत उन्मूल राष्ट्रीय दिवस के अवसर में शुभकामना संदेश दैत राष्ट्रपति भण्डारी समाज से एहि प्रथा के समूल अंत्य कर कानून के प्रभावकारी कार्यान्वयन करैत सामाजिक चेतना आ जागरण अभिवृद्धि के लेल निरंतर क्रियाशील रह आह्वान केने छनि। ओ स्थानीय तह प्रदेश तथा संघीय सरकार सुरक्षा निकाय के साथे राजनीतिक दल नागरिक समाज सामाजिक संघ संस्था आ संचारकर्मी सब में ई आह्वान केने छनि। जातीय विभेद आ छुआछूत के दंडनीय अपराध के रूप में व्याख्या क कऽ सजाय के कानून व्यवस्था केलो पर समाज में विद्यमान विभेदकारी पुरातन सोच आर्थिक विषय में एवं न्यून चेतना के कारण ई प्रथा एखनो अंत्य होबऽ नहीं सकल हिनकर कहब छल। मुस्लिम तीर्थयात्री के पवित्र स्थल मक्का मदीना में हज के लेल जाय हज यात्री के शुल्क में भारी वृद्धि कयल गेल कहैत एतक मुस्लिम समुदाय असंतुष्टि व्यक्त केने छनि। शुक्रदिन प्रमुख जिला अधिकारी मार्फत प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र बुझबैत ओ सब वृद्धि कयल गेल शुल्क फिर्ता लेब मांग समेत केलथि। नेपाल मुस्लिम संघ के केंद्रीय सचिव इरशाद अंसारी, जनमुक्ति नेपाल मुस्लिम मुक्ति मोर्चा के केंद्रीय सदस्य मोहम्मद गनी, मुस्लिम संघ सप्तरी के सभापति मोहम्मद यूसेफ, मुस्लिम अगुवा मोहम्मद कलाउद्दीन लगायत के अगुवा में प्रमुख जिला अधिकारी जनार्दन गौतम मार्फत प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र बुझाओल गेल अछि। गृह मंत्रालय तथा हज कमिटी के समेत बोधार्थ देल गेल उक्त ज्ञापन पत्र में हज यात्री के लेल शुल्क में भारी वृद्धि क निर्धारण कयल गेल नया शुल्क अविलंब फिर्ता लेब मांग कयल गेल अछि। नेपाल मुस्लिम संघ के सचिव इरशाद अंसारी एहिसँ पहिने हज यात्री के लेल प्रति व्यक्ति 2,25,000 तोकने में अखन आबि कऽ दोबर 4,63,000 केने प्रति अपने सब गंभीर आपत्ति जनौने जानकारी देने छथि। ओ सब सप्तरी से एहि बेर 24 गोटे संगे अन्य जिला से 513 गोटे क जमा 537 गोटे हज यात्री मक्का मदीना जाय तैयारी में रहल समय अचानक कयल गेल दोबर शुल्क वृद्धि से यात्रा रुक अवस्था पहुंचल हिनकर सबके आरोप रहल अछि। दोसर मुस्लिम अगुवा एवं मुस्लिम संघ सप्तरी के अध्यक्ष मोहम्मद यूसुफ कोरोना महामारी के कारण 2 वर्ष से रोकल गेल हज यात्रा भारी शुल्क वृद्धि के कारण फेरू रोक अवस्था में पहुंचल उपराग व्यक्त केने छनि। हज यात्री के लेल 2 वर्ष पहिने 2,25,000 प्रति व्यक्ति शुल्क तोकल गेल, जाय के लेल अतः के 24 गोटे हज यात्री प्रारंभिक शुल्क मार्फत 1-1 लाख रुपया समेत बुझाबि चुकल छनि। निजगढ़ अंतर्राष्ट्रीय विमानस्थल के काज आगा नहीं बढ़ाबऽ सर्वोच्च अदालत देने आदेश के पक्ष में काठमांडू में प्रदर्शन कयल गेल अछि। प्रभावित क्षेत्र टांगियावासी शनिदिन काठमांडू के मैत्री घर मंडला से लऽ कऽ नया बानेश्वर धरि रैली सहित के प्रदर्शन करैत सर्वोच्च अदालत के ने फैसला के पक्ष में ऐक्यबद्धता जनौने छनि। बिना विकल्प ई विमानस्थल के धावन मार्ग टांगिया बस्ती में बनाबऽ सरकार के निर्णय के विपक्ष में सर्वोच्च अदालत के आदेश एला से एके कार्यान्वयन के मांग करैत अपने सब ऐक्यबद्धता स्वरूप काठमांडू में शांतिपूर्ण रैली सहित के प्रदर्शन शुरू केने स्थानीय नवराज संघ जेल जानकारी देने छनि। ओ तत्काल ई विमानस्थल के प्रभावित क्षेत्र के नागरिक के लाल पुर्जा सहित के जमीन के व्यवस्था कर सरकार संग मांग केलथि। स्थानीय 50 वर्ष एतय बसोबास करैत आयल स्थानीय सबके विस्थापित कराबऽ षड्यंत्र राज्य से भऽ रहल आपत्ति जनौने छनि। प्रभावित क्षेत्र के बासिंदा के एहि बस्ती के विकल्प में लाल पुर्जा सहित के जमीन तत्काल उपलब्ध कराबऽ ओ सब गोटे के मुख्य मांग रहल अछि। देश भरि आंशिक से सामान्य बदली रहि कऽ किछु स्थान सब में मेघ गर्जन, ठनका आ हवा बिहाड़ि सहित हल्का से मध्यम वर्षा के संभावना रहल अछि। जल तथा मौसम विज्ञान विभाग के अनुसार अखन नेपाल में स्थानीय वायु आ भारत के उत्तर प्रदेश से लऽ कऽ पूर्वी बंगाल धरि पश्चिम फैलल न्यून चापीय रेखा के प्रभाव समेत देखल गेल अछि। ई प्रणाली सबके प्रभाव प्रदेश 1, मध्य प्रदेश लगायत के देश भरि पहाड़ी भूभाग में आंशिक से सामान्य बदली रहैत बाकी भूभाग में आंशिक बदली भेलाक बाद प्रदेश 1, मध्य प्रदेश, बागमती आ गंडकी प्रदेश के किछु स्थान में मेघ गर्जन, ठनका, अन्हर बिहाड़ि सहित हल्का से मध्यम वर्षा के संभावना रहल विभाग जानकारी देने अछि। अखन देश के प्रदेश 1, मध्य प्रदेश, बागमती आ गंडकी प्रदेश में आंशिक से सामान्य बदली रहैत प्रदेश नंबर 1, मध्य प्रदेश प्रदेश के किछु स्थान में मेघ गर्जन, ठनका सहित हल्का वर्षा समेत भऽ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पाकिस्तान में एलपी गैस के मूल्य वृद्धि भारी कयल गेल अछि। अंतर्राष्ट्रीय बाजार में ईंधन के मूल्य वृद्धि भेला से गैस के सेहो दाम वृद्धि कयल गेल पाकिस्तान के सरकारी अधिकारी सब जानकारी देने अछि। पाकिस्तान के तेल तथा गैस नियमन प्राधिकरण गैस के दाम वृद्धि कर उत्पादक सबके अनुमति समेत देलक अछि। प्राधिकरण पाकिस्तान के कराची स्थित पाकिस्तानी प्राकृतिक gas company SSGC gas के मूल्य में 45% धरि वृद्धि करैत अखन बिक्री मूल्य 1700 पहुंचल अधिकारी सब जानकारी देने छनि। संगे नया तय कयल गेल दाम जुलाई 1 सँ मात्र लागू कयल जाइत प्राधिकरण जानकारी देने अछि। तहिना विद्युत महसूल में सेहो वृद्धि कयल गेल अछि। विद्युत प्राधिकरण प्रति यूनिट विद्युत में 7 रुपया 91% वृद्धि केने जानकारी देलक अछि। दैनिक उपभोग्य गैस आ बिजली के दाम बढ़ल प्रति आम नागरिक आक्रोश व्यक्त केने छनि। ओ सब गोटे दैनिक उपभोग्य पदार्थ के मूल्य वृद्धि केला सँ आम नागरिक के दैनिकी जीवन में नकारात्मक असर पड़ल जिक्र करैत मूल्य वृद्धि फिर्ता लेबऽ सरकार संग मांग केने छनि। विश्व में मंकी पॉक्स संक्रमण फैलऽ शुरू भेल अछि। अमेरिकी रोग नियंत्रण तथा रोकथाम केंद्र के अनुसार विश्व भरि अखन धरि मंकी पॉक्स संक्रमण के 700 से बेसी केस देखल गेल अछि। मध्य तथा पश्चिम अफ्रीका में मंकी पॉक्स रोग तुलनात्मक रूप में अखन बेसी फैलल अछि। यूरोपीय देश फ्रांस में मंकी पॉक्स के पहिल संक्रमण मई महीना में देखल गेल छल। ताहि के बाद फ्रांस में 51 गोटे संक्रमित भेल छनि। संक्रमित सब गोटे पुरुष समेत रहल अछि। संगे उत्तर अफ्रीका में संक्रमण सामान्य अवस्था में देखल गेल अछि। हल्का बोखार, मांसपेशी दुखनाइ, थकान महसूस हेनाइ, हाथ पैर आ मुँह में लाल फोन्सी एनाइ मंकी पक्स रोग के संक्रमण लक्षण रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबे टा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मंगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।